कोनो बात छै? रातिमे खाना की बनतै? खाना हमरा पूछि कऽ आइ तक हम कहलहुँ किछु बनाउ? अहाँ जे बनबै छियै हम चफड़ि कऽ खा लै छी। नहि नहि, आइ अहाँके मनसँ खाना बनबै, अहाँके कहऽ पड़तै। हमरा मनसँ नहि, अहाँके मनमे कोनो गुण धुन चलैया। अहाँके मनसँ बनेबै, कहियौ ने। हमरा मनसँ बनायब तऽ आलूके एक चोट सब्जी बना लिअ आ भात बना लिअ। एक चोट सब्जी छिया छिया, खीर बनेबै। खीर बनेबै? हम बुझै छलियै अहाँके मन अछि किछु नया। हाँ। हाँ तऽ अच्छा, खीर बनेबै तऽ खीर एहिमे कोन समस्या छै? कनि दूध लाउ ने बाजार से। दूध? अरे दुइए गोटे छियै आ उठौना वाला 1 किलो के दूध आबि जाइ छै, ओहीमे बना लेब। कनिकबे हेतै? कनिकबे हेतै, दुइए गोटे छेबो करियै ने। आ समस्या जे होइए बनल भनसामे जे दू आदमी चलि आबैए। ई बात तऽ ठीके कहलहुँ जे जहिया जहिया कोनो नीक निकुत बनेलहुँ तऽ केओ ने केओ धड़फड़ा कऽ चलि जेना शराब पड़ल छै तऽ केओ ने केओ लग चलि अबै छै। हे, आब तऽ राति होइवला छै, आब के हेतै? सेहो ठीके कहली, साँझ तऽ पड़ि गेल छै। अच्छा तऽ जहाँ दूध आबै छै ओतबीमे बना। किन साइज चलियो एतै ने तऽ तेहन जोगाड़ लगेबै से ओकरा खा नहि देबै। आइ बहुत दिन बाद दुनू गोरे खीर खेबै बना के ने। हँ, ठीके कहलियै। हँ, बियाहमे जे खिड़कियोमे भेल रहै, अहाँ हमरा खुएने रहियै, हम अहाँके खुएने रही। तऽ उ दिन एके दिना होइ छै ने, अहाँ खेली हमरा खेली, खीर बनेबै से बुझ। आइ फेर उ दिन भेलैया। ठीक छै। अच्छा तऽ हम कने घुमले फिरने अबै छी, अहाँ खीर बनाउ। कने सब्जी लऽ लेब, परवल लऽ लेब। ठीक छै। परवल लऽ लेब। अच्छा अच्छा, ठीक छै, ठीक छै, ठीक छै, ठीक। एक नंबर के बुलंता छै। साँझ पड़ि गेलै, खीरो बना लेलियै, अखन तक था पता एकरा छै नहि। एकर चालिए सब दिन के एहने छै। ये सुनै छियै, खीर बनि गेल यै। आबि गेलहुँ? एलियै ने। कहली फेर आइ 10 बजे। ए, खीर खातिर तऽ हमरा जी से पानि खसैया, हम 10 बजे चल, चल। चलू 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 चलू। रातिो भऽ गेलै। गेट लगा दियौ, नहि तऽ कोइ हल्ला करऽ लागत। चलू। चलू। अरे बाप, केवार तेवार तऽ लगल छै। दैया छ गै? यौ पाहुन छी यौ। कियो नहि बजै छै। बाप रे बाप, गम गम कऽ रहल छै, लगै छै किछु बढ़िया बनल छै। दैया छ गै? यौ पाहुन ते दैया छी गै? यौ पाहुन। के सुनै छियै? केवार बंद किया के केने सुनै छियै? छियै? की कहै छी? पानि लऽ कऽ अबै छी। ए, लिअ ने, लिअ ने, आउ ने। की? पानि छी। सुनै छियै आवाज? कहाँ सुनली? के? दैया छ गै? गैया। खीर बनेलहुँ, खीर जे भरि मन खायब। हे, लिअ ने। हैया देखियौ, जेकरा ला भिन भेलु से भेल बखरा, तऽ हमरे भैया बुझाइ छै। तऽ अहाँके भाय नहि छी तऽ हमर भाय छी। आब की करबै? लेकिन ई टटीबा के हम खीर खाए नहि देबै। नहि, केना खा देबै? भाय छी तऽ खा नहि देबै? भाय केहन छै से नहि देनी, सत भाय छै। घर जाइ छै, एकर बौआ हमरा एकटा पानि नहि दैया नीक से। ये अगर बहू नहि दैया, ई तऽ मानैया ने। ए, ई बहुए के कहल में रहैया हट करी जे जे घर वाले हगला के चीज आबै के पेशाब कर लगे। हम एकर नहि भूखिए, हमरा खीर किनो नहि खा देबै, एकरा बिना भऽ गेल नहि रहबै। तऽ की करबै से कहू, तऽ भगा देबै? अहाँके नहि बुझलियै? एनाहु मौगी सब बड़ झगड़ौनी होइ छै। अपने दुनू झगड़ा ठानि ने दिअ, चलि जाइत रहबै। झगड़ा केना ठानबै? कोनो झगड़ा भेल छै झगड़ा ठानबै? अहाँ सटका लऽ के गेट और के पीटू ने, हम बाप छियै। यौ छियै घरमे कि नहि यौ? कतऽ गेल छी अहाँ? की कहै छी अहाँ? जाउ घर से, निकलू घर से। हे, ततारि देबो तोरा, तोरा ततारि ततारि देबो। देबै गाय मिया, गाय मिया, हमरा ई ततारि देतै गाय। भरि दिन घूम घूम खेनाइ आ पड़ल रहनाइ आ हमरा पर सास करे मारि सोच कऽ देबै। ए, एकरा नहिरा नहि भेज देलियै तऽ ई तऽ दुनू टा फसेना छै घरमे। तोरा पीटल पीट कऽ रहल छी। कह दैये, हमर कोनो गलती केने हेतै तैँ ने पीटै छै। भना पीटै छै, अपन पीटल ताबे दलानोमे बैस बैस खुगले छै, दलानेमे ता बैसै छै। कर तोरो के कतनो मारि कर दियौ, हम जायवला छियौ अपने। कर ताबे तोरो के झगड़ा। यै हमरा बुझाइए अपना दुनू गोटे गप सुनलक ने, चलि गेल। जा कहाँ देखी, जा कहाँ देखी, जा। नाटक करै छी। जा कहाँ देखियौ ने, कने चलि गेलै कि छेबे करै। अहाँ हमरा मारै छी। छेबे करै, आब की करबै? हे तोरा अखन नहि राखऽ भेज दै छियौ, तू बड़ बदमाश भऽ गेला। चल घर से, निकल, निकल घर से, चल निकल घर से, चल निकल घर से। आय। गेलै दुनूटा झगड़ा करै, गमकै छै। की सब बनल छै ता हम जाइ छी आ दोगमे खा कऽ पेट पूजा करब। भाना गेल दुनूटा। अरे बाप, खीर बनेने छै, कमाल भऽ गेलै। आबै तऽ नहि छै। नहि नहि अबै छै। जो ने कर ने तो सब झगड़ा, हम पहिने बैठ कऽ खा लै छी। चलू ने, चलू ने, देखै छियै कि छेबे करै कि चलि गेलै। चलू ने, चलू ने, चलू ने, चलू ने। आब तऽ भागि गेलै तऽ जब बुझलकै जे हमरा बहिने के भगा देलक तऽ हम की करब? ठीक है ना? चलू, हे, अस्थिर से, अस्थिर से भागि तऽ गेले हेतै। खोलियौ ने, खोलियौ। भागि गेलै। जाइयौ ने। गे भागि चलि गेल, चलि गेल, चलि गेल। आब हे। बाप रे बाप, कहै छियै। मन शांत, भने सार भागि गेल। आब जे छै ने दुनू प्राणी भरि पेट खा खायब ने। अहाँ कहै छलियै जे की हेतै अहाँके भाइये, हम जे जाइ छी नैहर से एकर बहुत जरलाही, एकटा पानि ने हमरा दैया। भने ने सार खा देलक। हँ। भागल हाथ घर। एक खीर बड़ लड़कर बनल छै, चलू खाय। आब एकटा गप कहू? की? जे हम तऽ नीचा मे बत्ती पटकै छलहुँ, हम कोनो मारबो केलहुँ? तऽ हम कनबो केलहुँ? हम तऽ नीचा मे बत्ती पटकै छलियै ने। ई दुनू एक्टिंग करै छलियै, अहाँ हमरा भगाबै गेलियै, हम भगबो केलहुँ? तऽ हम कोनो अहाँके मारलहुँ? तऽ हमहूँ तऽ सएह कहै छी, हम कोनो भगलहुँ? तऽ हमही कोन भागि गेलहुँ? आब लिअ। आब लिअ, जेकरा डरे भीन भेलौ से पड़ल बखरा। बखरा। तखन से जे अहाँ दुनू आदमी झगड़ा करै छलियै जे हमरा दिया जे भागि जेतै ने, बड्ड बुझै छी, भागि जाइ छै। अहाँ से बुधियार तऽ अहाँके भाय अछि। अहाँ जे नखरा करै छलियै ये, हमरा बुझाइए नहिरे से अहाँके चिन्हैया सबटा नखरा। चुप रहू, आर बेसी देखार नहि करू। हरो बाप। हँ। सबटा चाटि पोछि देली कि कुछ रहैयो देलही? ए दैया, गम गम करै छलो, बुझली? घी लऽ कऽ चाटि चाटि कऽ सबटा खेलियो, भरि पेट खेलहुँ। हम कहै छलियै खीर नहि बनौलियै ने। बड़े अहाँके मन पड़ै छै आब जे विवाहमे जे दुनू गोटा खीर खेलियै, देखियौ। आब अहींके सजा मिलत। की? काल्हि खन 1 किलो दूध के रहे खीर, 2 किलो दूध जे नहि लऽ गेलहुँ गाम से, गाम में जाके हम घिना देब। आब ठीके छै, हमरा दूध होइ छै खूब अधिक। होइए ने? हँ, अगहन महीना समय छै, कुत्ता हमर बियाल छै, दूहि के नेने आयब। छी जी, चुप। अच्छा, जे भेलै से भेलै, आब अहाँके माफ कऽ देलहुँ। अच्छा चल, तू खेला ने खीर। हँ हँ, तऽ हम तऽ खेबे ने करब। हे, किनको डर से कोनो चीज नहि चोरेबै, देखलियै? दूसरा के डर से खीर चोरलियै, हमर भाइये आके खा गेलै। जे नसीब में हेतै सएह ने हेतै। यौ कुटुम। हँ मेहमान। यौ, खीर खेलहुँ तऽ खेलहुँ, हँ। कनि हुनको सबके किछु कहियौ ने। अहाँ तऽ कहबे ने करबै। नमस्कार। नमस्कार। अहूँ सब देख लियौ जे मेजबाना डरसँ अपने सब एना नहि नाटक करबै सरकार। आ हमर ई कॉमेडी जँ नीक लगल हुए तऽ अपने सब हमरा कॉमेडीके लाइक आ सब्सक्राइब जरूर करब। चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, लाइक कऽ देबै आ शेयर सेहो कऽ देबै। कमेंट, कमेंट सेहो कऽ देबै। एकदम, एकदम, आ एकदम। घंटी जरूर बजेबै, घंटी। हँ, तऽ तखने ने हमर सबटा वीडियो अहाँ तक पहुँचत। हँ, सबसँ पहिने अहाँ लए। नोटिफिकेशन जेतै, तैं घंटी जरूर दबा देबै। नमस्कार। नमस्कार।